तोरा हम टुक टुक मुँह की तकै छी खाउ ने अहूँ सब कि अहूँ सब छिड़ियाइ छी हमरा दियादनिए जकाँ सानी लगा देलहुँ आ टक टक हमर मुँह तकै छी एक तऽ जगलाहा जाहि दिनसँ एहि घरमे एलहुँ हँ खटैत खटैत लगैए जे मरि जायब किछु नहि फुराइत रहैए आ ओ साउतिन जे हमर एलैए से टांग पर टांग चढ़ा कऽ कोच पर पड़ल रहै छै ओकरा नहि हमर बुढ़िया किछु कहै छै कथी लए एते बड़बड़ाइ छी बड़बड़ेबै नहि तऽ की भोरसँ उठै छियै चूल्हा चेकी बर्तन बासन खेनाइ पीनाइ माल जाल सबटा हमरे छियै हँ एक इएह बात जे छोटकी के कहबै तखन हम बुझब जे अहाँ बड नीक ओ छोटकी के की कहबै नहि हम तऽ अथी छियै ने हमरा तऽ माय बाप हराठी पराठी पर जनमेलकै आ दूध जे होइ छै से सबटा पी पी के भैंस भऽ गेलै हमरा भैंसो के नहि ओहन दैया जे ने भैंसी के भऽ गेलै दूध लऽ जाइ छै तऽ अहाँ ने रखै छियै कि हम रखै छियै जे हम देखबै के पियै छै अहाँ पियै छियै आ किछु कहबै तऽ मारऽ दौड़ै छै सब हमरा के मारै छै हमरा सामने तऽ कोइ नहि नहि यै नहि किछु कहै एको बेर कहै छथिन जे हँ या अहूँ कोनो काज कऽ लिअ जबकि ई करै छै तऽ अहाँ कोनो घरे के काज कऽ लिअ यानी कि ओकरा नहि कोनो चीज के लूर छै तऽ अहाँ ने सिखेबै हँ हम हमर अथी करतै कि अहाँ भेलियै माय दाखिल अहाँ सिखेबै हम तऽ सिखाइते छियै आब ओहो से हम नैहरा मे कुछो नहि करै छियै नैहरा मे नहि किछु हमहूँ तऽ नहि रहियै हम नहि किछु करै छलियै मम्मी हाँ हम जा रहे हैं बाजार देखियौ के रहीस के बेटी छै बाजार जा रहे मम्मी बाजार खाली जा मार्केटे करो आरो कोनो काम धंधा नहीं सुझाई मम्मी 500 रुपया दीजिए कहाँ से एकटा रुपैआ नहि देथिन से कहि देलियै ने कतऽ से दिए कमा के देने छियै हमरा मेरा घर वाला कमा के भेज रहा है ना बाहर से। हाँ, जेना से बाप तऽ कहियो हिंदी बजलक ने हाँ। तकर बेटी एला हियाँ पर हिंदी कुमार के मुरब्बा बना बना बेचै छै तकर बेटी हिंदीए मे बात करतै मम्मी दीदी बता रहे हैं मेरे पापा के बारे में ऐसे ना बोलिए आ सुनू कुछो नहि गोबर छै। उठाओ हम सानी लगा देलियै जाके गोबर उठाओ हम नहीं गोबर उबर उठाएंगे नहि उठेबै नहीं गोबर केना नहि उठेबै हियाँ कथी एलै रहीस के बेटी गोबर एलै। बहुत महक रहा हमसे नहीं उठेगा गोबर उबर गोबर ने बैग तैग लो आ गोबर नहीं हम नहीं उठाएंगे गोबर। केना नहीं गोबर ए हमसे भैंसी का लैट्रिन नहीं उठेगा नहीं तोरा से भैंसी का लैट्रिन नहीं उठा लेकिन भैंसी का दूध खा ले तो मटकी सार भैंसी का दूध नहीं पिए तो हाँ तो बाप का कह दिन भैंसी दे मेरा बाप का नाना लो नहीं तो हाँ, तो बाप पर नहीं जब तक गोबर उठा किस लिए हम नहीं उठाएंगे अब क्या कीजिएगा क्या करेंगे हाँ? देख ले कौन पक्का दे छियन हिनका उठबा ने तऽ हमरा की कहै छै उठबा मम्मी जी आप लोग बोले बीच में नहीं तो उठा के पटक दे हाँ, अहाँ तऽ उठा के पटक देबै अहाँ काम छोड़ि देब बेसी इंग्लिश बजा देब अहाँके की होइए जे हम बड़का इंग्लिश बाज छी चुपचाप से हम गोबर नहीं उठाएंगे गोबर तऽ उठबऽ पड़त हमको नहीं उठना है हम नहीं उठाएंगे तो क्या कीजिएगा नहीं उठेबै नहीं उठाएंगे। देबो ओएहमे आपको मुड़ी लगा देंगे यहाँ पर मुड़ी रगड़ देबो के सब दिन तोहर मुड़ी रगड़ देबो आ कनी दूध आब खा लिह तो तोरा गाड़ी मत दीजिए फसा देबो ए, फसा नाम देबो दीदी पेट में तोरा नाम नाम पूरा डरा है झगड़ा ना के ना झगड़ा है। मारू बड़की मारू मारू छोटकी मारू हाँ लड़ाई करे ला क्या बोला था मारो मारो हम ककरा मारै छियै देखिए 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 पूरा ना ना चुनमुनिया दादी के उधर ना झगड़ा करे ना ना हाँ मारू बड़की मारू मारू छोटकी ए, आके की भेल? ना ना कपार फोड़ दिया कपार हाँ। झगड़ा कर ले। मारू बड़की मारू मारू नाम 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 हलिया बड़की हलिया हलिया हे, आगे की भेल काकी हलिया तोहर डोर तऽ हमरा महिषो के होइ छै हाँ, हले हलिया मारू मारू कपार फोड़ दिया हाँ, नाम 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 झगड़ा कर लो देखो कर लो तऽ केना करै छै ए मारू ना ठीक है ठीक है हाँ। इसको तो हम छोड़ेंगे हाँ, हाँ, मार बड़की मार छोटकी ए, ए, हल दियौ ना आ की करै छियै बीच में ना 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 ओए कथी का झगड़ा हाँ, लड़ाई हेलो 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 अरे अब्बा बाबा बा कथी हुलु ए ए हाँ, दियौ। बताओ तऽ भऽ गेलियै। बजारू बजारू गई कथी का झगड़ा लड़ाई तू करवा रहल छी हमरा हाँ बुझ पड़े तू झगड़ा लड़ाई हेल ना ना यहाँ सब छोड़ू नहीं कैला झगड़ा लड़ाई कर रे सरवा रे मारम पिटा हेल ना कथी का झगड़ा लड़ाई कर इसको बोलो तो हमको बोला कि ये। भैंस का गोबर खाने के लिए कथी ला झगड़ा लड़ाई कर छी किया लड़ाई झगड़ा कर छी यहाँ कथी का लड़ाई झगड़ा कर छी यहाँ सब कथी के लड़ाई करब नहि 4 बजे भोरे उठै छी घर द्वार बर्तन बासन दलान बथान सबटा हमही करू हाँ आ बस का खेता हथिन ई बेचारी बैठ मर के जाए खाएंगे हमसे अरे नहीं दुनू होगा गोरा कोई अहाँ काम सब मिल जुल के काम काज करू ना तऽ किया मिल जुल लड़ाइ के झगड़ा करतै होइ छै? तखन ना आँय? हाँ ई भैंस हमर बाप देने या एकरो दूध वएह सौतीन पीते पारा ए तें गाड़ी मोटा में गेल दीजिए, हन। दीदी जी पहले बता रहे थे देख लियौ अरे अहाँ अहाँ केहन छियै मतलब छोट पुतहु हो के ऐना खाली जे है कर छियै बैग टांग ले नहीं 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 मम्मी जी मेरे को पैसा दीजिए बाजार जाना है रेस्टोरेंट जाना है ऐसे नहीं बोलिए, बड़का जाएंगे हीरोइन नहीं हो गया। हाँ तो अपना से का आप गोबर गोबर जोड़ के उठाइए सौतीन हम नहीं उठाते हैं गोबर उबर चुनमुनिया काकी हाँ ठीक करै छियै चुनमुनिया काकी हाँ बोल बुआ कहली पुतहुआ सबसे झगड़ा लड़ाई किया हो रहल है बौआ आय। ई देखै छी आ छिनलियै ई टांगने छै कहै छै हम बजार ले छै हमरा 500 रुपया दिअ मम्मी जी अहें में ढीला हो छै एहि दुआरे हमरा बुझि पड़े लड़ाई झगड़ा होइ है आ जब बेरी बेरी एहन बात होइ है तऽ किया नहि समझौता करबाबै छियै आँय कथी समझता समझे वाला नहीं ना छै तो भीन कऽ देथुन तहन आहा हा हे हम नहि हे रखबै भौजी अपना भौजी केहन बात करै छी केहन बात की करै छी हाँ ठीक बोलै छियै ठीक बोल रहल है सरवा दोसरा के झगड़ा लड़ाई में साड़ी के बिन बिन करत बिन बिन करत सलाल बटा आ, छियै एक रतिया पाँच हाथ के बहु पुतोह खोजलियै तऽ केहन हैत अरे इएह ने साला। झगड़े झुगड़ी में हाँ यही बात ठीक है हाँ ठीक बोलै छियै हाँ। छोटकी भाऊ हमरा बड़का अंग्रेजक औलाद छियै कहै छै कि बाबूजी। अंग्रेज चलि गेलै औलाद छोड़ि गेलै भौजी शांत रहो शांत रहो ऐसे ना बोले दीदी जी पहले बोल दे रहे ना तो ये। फिर फटकेंगे यहाँ पर ए भौजी ए फटकब अहाँके तऽ हम चुम्मा लेब यै मार भाई अब बाबा चुम्मा मेरा दादिया लिया ना आप ए, हमरा चुम्मा लीजिएगा तो करके दिखाया था चुम्मा हमरा तामस नहि चढ़ाओ कैसे कहि देलहुँ ए, भाभी। चढ़ाओ हमरा ए, मौगी एक तऽ ई मेहर के- सौतीन हमर मोन के डाहि देने यऽ मौगी मेहर के चक्कर में पड़ के हम अथी भऽ गेलियन कहली किया लड़ाई झगड़ा कर छी अरे बड़ दियादनी है मिल जुल के रहू ना ओकरा साथे अरे एगो कुछो गप बाते कहू, कह हाँ, देलक तऽ ओकरा सही लिया हमर गप सुनू जेना हम दलान बथान करब हाँ, हाँ, हाँ। घरक काज धंधा नहि कऽ सकै छै किया नहीं करते हाँ, किया नहीं करतै। करतै? हम एतऽ से जायब सब किछु कऽ कऽ तखन हम ओतऽ करब कुछ ना बुझिए, ई गलत बात है अहाँ के दियादनी अगर इतना काम काज करे है तो अहाँ के फर्ज बने है कि घर पे चूल्हा चौका खाना पीना बनाबी हम नहीं करेंगे खाना पीना हमसे नहीं हाँ ठीक बोल रहल है भाग भाग तऽ बाप मोरब्बा बेचै छै तऽ एकरा एते घमंड छै आ जँ कलेक्टर इंस्पेक्टर रहतै तहन एकरा की होइतै भौजी देखियो केकरो बाप की करे नहीं करे आपका ओकरा पापा बारे तो में नहीं जूता कहियो। सीधा तो हम कुछ बोलते हैं हाँ thank you thank you so much हाँ, thank you उबेक लिअ। देखियौ केना करै छै रे सरबा रे की भेलै भागि जो ना अकेले तऽ मजा हेतै देखै छथिन माँ मजा आबै यहाँ दुनू में झगड़ा होय झाट के बना काकी ए की बोल रहल छियै काकी एना किया करै छियै ए सरबा रे हाँ बोला ना मारत मारत जूता से ठीक कऽ देतो शांत रह अरे हम अखनो ने झगड़ा करब बुझ गेलियै कहियो मगिया के गोबर उठबै ला अरे उठा लिया गोबर हम नहीं उठाने में की उठाएंगे है? गोबर जा न कबे गोबर उठबै ला तऽ की कहे छी छी जा। भैंसी का टाटी केहन बात कर छी गोबर टट्टी है आय लोग के अथी है की अरे ओकरा एहन चीज दुनिया में कोई पवित्र नहीं है लोग सब देखे छियै ओकरे से घर द्वार नीपे है आ सेकरा कहै छियै पोट्टी है पोट्टी है यौ मनुख आँय? के बुझायल जाइ छै ओकरा एहन कुत्ता गिदड़ के नहि बुझायल जाइ छै देख रहे हैं कैसे बोल रहा है दीदी जी अरे बड़ दियादनी है दूगो बाते कह दै है तऽ ओकरा अहाँ सही हो ये बात तो ठीक है मैं दाखिल है आँय? अरे पर परिवार अहाँ जत्ता छोड़ के लिए तेता अब अहाँके पर परिवार एता है ओकरा बिसरि जइयौ नैहरमे केना रहै छलियै नहि रहै छलियै ओ सब बात बिछरू ससुरारिमे एलियै हन तऽ दूगो बात सहिके अथी कऽ के रहै पड़त एना जे उताम घरबै तऽ घर परिवार अहाँके नहि बसत नहि अथी होत अहाँ उताम होके एना चाहै छियै नहि कोइ कहबैया है घरमे तब ने अहाँ एना बाजार हाट निकलि जाइ छै छम्मक चिल्लो बनिके आँय आइ जे कक्का रहती रहा तऽ अहाँके तऽ की नहि दशा करत रहा परदेश खटे है अहाँके सएह परदेश है भाई भौजीके घरवाला परदेश है अहाँ सबके नहि कोइ बोलबा हरा तब ने अहाँ सब अथी करै छियै लग है कोइ अहाँके घरमे नहि है बोलेवाला तै अहाँ सब रसल बसल छै फेर अहाँके बड़की दियादनी रहै है कि नहि ढङ्ग से अहाँ जे एना करबै मानि लिअ अहाँके बाल बच्चा हो धियापुता तऽ अहाँके देखत एना करत आ फेर की बिगड़तै की बिगड़तै अहाँ बुझियौ तऽ ई सब गलती है एहन बात नहि करी दुनू गोरा मिल जुलके काम काज करू एना लड़ाइ झगड़ा करबै तऽ घर परिवार नहि कहियो बसत की काकी झूठ कहै छी हाँ, वही बात आँय? सही है, एखन एनाहिते अहाँ समझाबै एनाहिते छियै, झगड़ा समझबे लड़ाइ करै भेलै पुरबैया टोला पे की भेलै ओ बेचारी मरि गेलै आ वही छौड़ा शादी कऽ लेलकै दोसरा अहूँ चाहै छी कि झगड़ा लड़ाइ होय अहूँ कतहु जाके मरि जाउ खटि जाउ से किरदानी अहाँ सब ना नहि मंगरू करू जी आप ठीक है बोल रहे हैं हम ऐसे झगड़ा हिल मिल करेंगे के रहू समझलियै पर परिवार चलाउ तब ने गाँव घरके लोक सब देखत अहाँ सबके कहत कि नीक है एना जे उठामी कथी करबै तऽ हाँ हाँ रे ही रे गाँव घरके लोक सब करत आँय बुझबे नहि करै छै से बड़की दियादनी है कि नहि समझदार? अहाँ पढ़ल लिखल भेलियै, कोनो मूर्ख छियै? आँय, आ देखियौ तऽ मूर्खो होके एते एकरा समझदारी है। अहाँ पढ़ल लिखल छियै तैयो अहाँ अथी समझदारी वाला बात नहि करै छी, साफ मूर्ख वाला करै छी। जे भेल से भेल, अखन तो समय है, माफी मांगि लिअ दुनू गोरा से, माफ कर आगे दीजिए। से एना नहि करू। अपना हम झगड़ा उगड़ा नहीं करेंगे आपसे। हाँ, ठीक छै, हम की कहब, माँ से पुछियौ। मम्मी जी, हाँ। माफ कर दीजिए ना। यहाँ पहले से संभालती है तो केहन रहते रहा, अब तो मारपीट तो नहीं ना होते घर में। माफ कर दीजिए ना, हम ना आपके बेटी हैं। हाँ ठीक है, माफ कर अरे देली। बेटी केना नहि रहबै? बेटी नहीं रहबै तऽ अगर कथी? साउस के जे माय मानबै तऽ हाँ। अहूँ केना बेटी मानत? आँय, अहाँ अगर नहि मानबै साउस के माय तऽ अहाँके केना पुतहु मानत? आँय, केना मानत? से पहिले से एहि नहि दुआरे बुझै कहै छी। छलै हँ। हाँ जाउ, हिल मिल के रहू, अहाँ मम्मी सब जी, झगड़ा चलिए ना लड़ाइ नहि तब। करू। करे। जे कहै है चलिए ना दीदी। हाँ बा भेलै ना, देखियौ एकरा कहै है परिवार। की रे बौआ? हैं, ठीक करै छ। काज करब। हाँ जा। हाँ, दुनू। आ ककरो चलिए किया मम्मी देखै जी। छियै घर खरो खटखटाइया तऽ पूरा गाँवा घरवा जमा हाँ, एगो बात। डांस करैया सब। अपन घर के लोग सब टेटर नहि निघारलक। अपना घर में आ नहि घर के देखै छै दोसर जे हमरा घर में की की होइया, होइया, नहि होइया। दोमा डिगरी घिनाइ जाइ छै सब। आब दोसरा है के मम्मी जो जी, है तऽ चलिए। ओकर टेटर निघारे। कनी सासो से गला मिला ले ने, आब जाय से सोचे कहि देबा के जी झगड़ा भेल के। सरबा ए, कहाँ के तऽ कहबै ने कि झगड़ा भऽ चुनमुनिया दादी के घर में वो निकला से पुतहु नहि। हट। तू तू आबके गड़बड़ा देल बा। बुआ के गड़बड़ा देला। बुझियौ तऽ दर्शक बंधु, आँय, लड़ाइ झगड़ा कतहु होइ है तऽ ओतऽ जाके समझाबी बुझाबी, ई नहि कि ओतऽ जाके लड़बा दी। ई सरबा तेहन छलै, अगर हम नहि अयती रहए तऽ लड़ाइ झगड़ा करबा दे। यो पर परिवार केना बसै है, ओकरा बसाबी नीक तरह, ई नहि कि जाके ओकरा उजाड़ि दियौ। तऽ जे गलती ई सरबा आके करै ला कहल कोशिश केलक, ओ गलती अहाँ सब नहि करब।